हम ये छियै लडुआ पमरिया। देखिए हम कहै छी एके गो बात, सब गोरा देवी के पूजा करै छी, देवता के पूजा करै छी, कोनो भगवान के पूजा करै छी, कथी कहै छियै? बाले बच्चे धिये पुते गाँवे समाजे सब आनंद रहे। हमहूँ कहै छियै काली जी साहब या काली मैया, जकरा घर में बच्चा के कननाइ नहीं सुनै छहो तकरा घर में बच्चा दह, तब न वो बच्चा तोहर अहिना के आराधता पूजा करता, सेहे कहै छियै। आ जाहि घर में बच्चा होते ताहि घर में लडुआ जेबे करते बधैया लेबऽ के लेल। अगला साल होता है फोन कर जरूरे आयब, बुझलियै? तऽ कहै छियै आज मोरा दे ना भेला माना माना भेला रे, आज मोरा दे ना भेला माना माना भेला रे, लाला रे भेला सोहर गबै छियै। देखियौ ने पता लगलै भोर में छलै एक आदमी फोन कयने जब फूलक घर में कहाँ ने धिया पुता भेलै, तैयारी भेलै कहल जाइ छै फूलक घर आ बधैया मांगि लेबै। गे हमरा छोड़ि देने रहै छी तोरा तऽ एक भर समाद पठेलियौ अपना बेटा दिया दे जो कही अभी बैठिला तैयारी होय पड़ी ना। तैयारी कथी के? अपन सबके काम है शर्टो पैंट पर घघरी लगा लेबी तऽ भऽ गेलै। लगा ले देखी छी। हाँ बस चिकन लगे। चल फूलो के घरे धिया पुता भेलियै। केकरा घरे? फूलो घरे? हाँ आई के जो पोर साल तो घर में धिया पुता भेले रहै तऽ तोरा भारी लगे है नहीं कहीं ना साले साले हो जाए अपना सब जा। हाँ आमदनी छथि ना। हाँ चल आंगना में ना चेप मारिया दी रे बधैया बजाई रे, आंगना में ना चेप मारिया दी रे बधैया बजाई रे, लाला रे मोला मना दूरा खाली है थोड़ा धंधा थोड़ा हल्ला कर ही फूलो क्या हल्ला करिए। हाँ हल्ला कर ही ना तो रुक देखिए। हाँ ये फूलो छिए वना कहला अहै करै छै, वना में तो कोनो भैंसी भागि जेतै चरबो नहि करतै। हल्ला कर वना के कने देखे केकरो घर जाहे तऽ बोली में लस्सी लगा के कहै लस्सी। हाँ हमरा घर न है लस्सी तस्सी तो फेर ई कल कल ने पी लेले है ई ना बोली बोली लस्सी तू ही कही। हाँ या फूला छियै या फूला या फूला छियै या है हाय हमर दूरा पर कोन कौआ काउ काउ करे है दादा या गए। चलो कनिया चलो गे चिराह बकरी के बच्चा बुझाई आबो तो की होतु शांत स्थिर से आओ कनिया आओ। देखियौ ना के आयल है यहाँ के दूरा पर कोन बेट खाओ के बेटी सब हमरा बौआ के देखी ना आइए बैसू आइए बैसू नजर लगा देला आँख में मारा बैसू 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 बैसू। बच्चा मार को धौलाई है हैं के सब छी यहाँ सब या दोसर के दूरा में हुर हुर आइले चलि अबै छियै। गदागा हमरा नहि चिन्है छियै, हम छियै लडुआ पमरिया। हम लडुआ पमरिया दुनू गोरा बधैया लेबऽ लए आयल छी। ई सब तऽ पमरिया होय तऽ कथी अहाँके मुना नटुआ है भाग जो कहियो देखने नहि छी। बधाइया लेबा एलियै हुआ सोना चानी गहना गुड़िया सब अपना खुशी से दान कर। सुनो ना। हाँ जय महा आइले जय रास्ता ना। हाँ वही रास्ता चल जाओ चुपचाप। या कोइला। हाँ ए लडुआ पमरिया के स्पेशल बजायल गेलै खास कऽ कऽ अहाँके रिया टेंट हाउस वाला के बेटा भेलै बुझलियै। आ जीत भंडारी जी के सेहो भेलै तऽ दुनू गोटे 20-20 रुपया निछावर देलक पहिलतिये तऽ नीक से हिनका सबके जे छै निछावर पिछावर आरो कलेक्शन कऽ लेब। अच्छा ठीक है जतबे निछावर देते ततबे होते। 20 रुपया देलकै तऽ 20 गो धिया पुता होते। हाँ सुनू एकटा बात कहि दै छी। कथी? हमरा सामने बेसी बकतूती नहि करू बुझलियै। हेलो हेलो कथी कहै छै? देखियौ हमरा सबके घर में है ना। हाँ पमरिया नहीं चले है। तोहर पमरिया लोथवा होत आ हम सब तऽ छमक छमक कऽ चलै छियै नचै छियै गबै छियै लोथवा नहीं चले। लोथवा नेंगराइ है। हाँ भगवान अहाँ तऽ बाते नहि बुझै छियै। कथी कहै छै कहबै तब ने बुझबै। हमरा सबके घर में ना। हाँ पमरिया नहीं धारे है। की कही के पमरिया नहीं धारे खाली धिया पुता जन्मावा धारे साले साले बात करे। जाय घर में धिया पुता होय है तै घर में पमरिया धारबे करे। लेकिन यहाँ सब बड़ा खत्म छै मुँह में ठकुआ जवाब दै छियै। या ठकुआ नहीं देबो त त थोड़बे भुसबा जकाँ नाचा देबे हमरा। बैठो जा देख ले छी ना गीत गभी ना अपने में दुखी। हाँ अरे कोने बनाऊ बाजई पीछे कैला मारे छ। आ कोने बनाऊ बाजई कुसुमा से कोने कोने बनाते शरण रे कोने बनाऊ बाजई कुसुमा से कोने कोने बनाते शरण रे लगाना रे कोने बना रे बाजई लाली रे पतो से पनिहारा अवधानी नहीं हारा जय रे लगाना रे कोने बना रे बाजई लाली रे पतो से पनिहारा अवधानी नहीं हारा जय रे। हाँ सखी जगवाना नचै छी नहीं निमन लगे बच्चा के कोरा लगे बस ये विषय रह गेलियै। एक मिनट रुकू। कथी भेलै? दिमाग नहीं है। हां पहिला कहै छी कथी भेलै? आ ये हमर बौआ ओते छोट है उ जे कोरा में लेतै त हड्डी कहूं टूटि गेलै त वाले लोक धिया पुता जन्माबै है आ एकरा घर में पोरो के लत्ती जन्मल है। पोरो के लत्ती है जमुरी टूटि जेतै गाय। हजार हजार गो धिया पुता के कोरा में लऽ कऽ खेलैने छियै नाचल छियै पोसने छियै। हाँ ओना पेट देख के तऽ नहीं बुझाइ है लेकिन हजार तक बौआ जन्मने छियै। कोन कहियो देवी हम कैला जन्माबै कि घर वाली जन्मतै हजार टा गे समझा दही आठी। गे सुन हम सब पमरिया छी ना। हमर सब काम है नाच के गावे के बौआ के नचावे खेलावे के तो वही हजार टा बच्चा के खेलेने छी नचेने छी से करियौ। अच्छा अच्छा तोरा एहन यकान बथान के घर में कहियो नहीं गेलियै। आ तऽ लेबू ना आशीर्वाद दै छियै हम देखी बढ़िया से। हे रानी जुग जुग जियो तेरो लाला हे रानी जुग जुग जियो तेरो लाला ना हे रानी जुग जुग जियो तेरो लाला ना हे रानी जुग जुग जियो तेरो लाला ना। जब मैं रानी महलिया में सुनली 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 हे रानी तब से सपना हे रानी जुग जुग जियो तेरे लाला ना हे रानी जुग जुग जियो तेरे लाला ना हे रानी जुग जुग जियो तेरे लाला। सखी देखिन बौआ कते सुंदर है बच्ची कनी गए बड़की माई पर गेल है काम धाम क्या करबा आ कहनी है खेत खाय मलहा मार खाय जलहा देखिन नाक कते ठार है बड़की माई पर गेल है। हां चुप तोरे पकाई हो बस चिकन नाक कान हो थोपल थापल आ गरहन कते सुंदर है बड़की माई पर गेल है के दे के दे ये मुंह दे देल के गे बड़की बड़की माई पर गेल है। अरे गैया कान बथान के कता सा बथा गेल घर में आगे बच्चा सुंदर है तो तोरा पर गेल आ मुतल के तो वहन बात कतो बाजै लोक जे मुंह में अभी से बोल दे गलती से बजा गेल। चुपे चापे बैठ को नहीं बात अपकार करतू लोग केहन बात बजे सुन ना। हां कही ना बधैया कही ना। हाय अरे बाबा बनहु बजै आ बाबा बनहु बजै कुसुम से भैया भैया बना के शरण रे बाबा बनहु बजै कुसुम से भैया भैया बना के शरण रे लगाना रे सहिया बनहु बजै लागिल पटोरा से पैहारा हरा धानी पैहारा रे लगाना रे सहिया बनहु बजै लागिल पटोरा से पैहारा हरा धानी पैहारा रे सखी। हां तो खेले भी लाना ले ले है बड़ नाजुक बौआ आराम से बड़की मम्मी पर गया तो नहीं बात है खराबी कर तो नहीं गे एक बेर बेइज्जती भेले है मोनी भर चुप कते चिकन के बदलैया अहिना बाज ढाही लो जाता बाज। हां देखियो बच्चा के कहै है लोग सुतवा काल में अरे कन्हैया अरे कन्हैया हमरो ललनमा सजना झुमा झुनमा गढ़ा दिया कन्हैया हमरो ललनमा सजना झुमा गढ़ा दिया झुमा झुनमा गढ़ा दिया माता गढ़ा दिया झुमा गढ़ा दिया माता गढ़ा दिया झुमा गढ़ा दिया माता गढ़ा दिया झुमा गढ़ा दिया माता गढ़ा दिया कन्हैया हमरो ललनमा सजना झुमा झुनमा गढ़ा दिया कन्हैया हमरो ललनमा सजना झुमा गढ़ा दिया। कथी सब बुझलै कथी कही ना। अरे नहिरा में रहती तो भैया से कहती नहिरा में रहती तो भैया से कहती नहिरा में रहती तो बाबू से कहती नहिरा में रहती तो बाबू से कहती ससुरा में कहलो रे भैया बलमा झुमा झुनमा कहा दिया ससुरा में कहलो रे भैया झुनमा कहा दिया। बड़ चिकन तोरे पर गेल है ना तहु नहीं राजा का पानी है दुर्जो। देखिए बच्चा के बोली बच्चा है भगवान के रूप अब बच्चा के बोली हम सब सुन लै छी कते नीक बजै है कहाँ बजै है बौआ हमरा कान में कहै है हाय बजै है कन्या चिंता नहीं बजलै है आई बजलै आई हमरा कहै है कथी कहै है कथी कहि दही बाबा वाला साइकिल ले साइकिल ले बाबा वाला साइकिल ले साइकिल ले दादी वाला हंसली ले हंसली ले हंसली ले दादी वाला हंसली ले हंसली ले हंसली ले चाचा वाला भारी ले भारी ले भारी ले दीदी वाला सुई ले सुई ले सुई ले दीदी वाला सुई ले सुई ले सुई ले आ कथी कथी बड़की मम्मी वाला पोथी नहीं कहै है। हाँ अखने बजलै कते बेइज्जती करबै यो भ गेलै धो देने छी तखन ता से यहाँ अगर धोने के नहीं छिया ई कह जे घर में हल्ला के लिए वो तोही दुनू गोरा निकले सास कत गेल ह हमर सास हां हमर सास गेल ई नहिरा केना नहीं जाते यहाँ ने हम कनिया बहुरिया के सास के पास होता भने चल गए तोरा मुँह कान से नाक से आँख से लोग चिन्ह जाए कोन ढंग के है आदमी से आ ससुर कत गेल है ससुर गेल अपन ससुराल वाले जेहने छला हो कुटुम तेहने भेटला समतोर एहि घर के बड़ चिकन नियम है जेहने घर छलै आ तेहने पुतहुआ भेटलै दुनू बुढ़वा बुढ़िया के भगैने रह आइ गे आइ नहिरा से बनाब रखे हो कि नहीं जाओ कथी कहू नहीं आबै है नहिरा से कोई केना औते गे मतार बाबू नाक के पोटा समझ के झाड़ि के फेंक देने है ताहि दुआरे घुमि के नहि अबै नाक धारे है तऽ उनटि के लोक नहि तकिया श्रद्धा होइ है तहिना एकर बाबू मतार उनटि के नहि आयल है ताहि दुआरे कहै छियै ले धार अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरा से कोई नहीं आवे सुनना कहै छी कते पिके पाके मारे दैया हाँ कहै छियै अरे रोई रोई अरे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे रोई रोई भीजै चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे रोई रोई भीजै चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे है सखी हाँ सखी का पूछी ना घर में माँ बाप मतार जिंदा है कि नहीं हाँ कि नहीं यहाँ दंदनाई है बाबा झूठी कही के अरे बाबूजी रहते तो रोज रोज अबिते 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 भैया के कोनो नया शर्मा नहीं से कोई नहीं भैया के कोनो नया शर्मा नहीं से कोई नहीं आवे रोई रोई भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे रोई रोई भीजै चुनरवा नैहरवा से कोई नहीं आवे जा सखी हाँ सखी गई वो हमें घर के बुझाई है बुझलही ताहि दुआरे घर में मर्द मानुख हो कि नहीं हो मरद हाँ होय की कौन कौन घुसरा मरद है घर में नुकाइल है कहाँ देखली तखन से ये हाँ हमारा घर में जे मरद है ना हाँ से मरद है बुझलिए मरद है तो मरद मरदे होई जो ना ता से अहाँ बात नहीं पकड़ै छियै जब पकड़ो वाला बात होई है सुना वाला होई है तो बात ना मतलब हाँ। हमार घर के जे मरद है ना हाँ से मरद है जे ये केकरा घर के मरद बरद रही है हैं से नहीं हमारा घर के जे मरद है से मरद हो हाँ। बात 10 बेर भगवान कनिका ज्ञान नहीं देलखिन तऽ सब चीज देने है बजा ना वही मरद के बजाइए हाँ बजा आ बेल ढुकना के पापा कत गेलिए गे पमरिया गेल है लूटला याव कनी लूटला कैला याबा मर्दबा याबे भगवा मांग जा कैसे ए मर्दा से सुना हैं या गेले मरद गधा का ई मर्दबा है कथी ओए बउआ के बाप ही है जमाई ये आय हा आय तो ही घर के मर्दबा छ हा हां ये मर्दबा है सब मर्दबा है तो तोरा कथी मौकी ना जलाबै छिया कुछ नहीं तो मरद छ या बाबा त कह धिया पुता तोरे हाँ तो हम बात त कथी तोहर हां ना कोला वो जका बोजी है सही में ही मर्दबा है देखी तोहर जन्मा धिया पुता है हां हे काली मैया हे बाप पर बच्चा नहीं जाओ हाँ गोर लगे छियै मतार पर जाओ कैला यार रे कैला बाप पर जाते तो पूरा गौवा के ठेस लगते धिया पुता से। हाँ ताहि दुआरे कहलियै मतार पर जाते नहीं तो अपने एतेटा बेटा एतेटा बेटा एतेटा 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 लोग के ठेस नहीं लगते गौवा के आय हो हाँ हेते हमर बेटा बेटी हाँ। तोरा कैला भारी लगे हा रे हमरा वही ला भारी लगे जखने जा पकड़ के लटक जाता गुरक जते पहिला बता के रख देखिया देखा बधैया लेबै एलिया हा तहु नाचा नहीं त बैठ। हां बैठाओ आ भौजाई के देखा जखन एते चौतरी भौजाई ह तब त बहिन के आवा नहीं देता। हाँ यहने यहने कन्या बहुरिया कहे है अरे हम नाना नदिया बोलबै नरी पाल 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 हम नाना फुलिया बोलबै नरी पाल हम नाना फुलिया बोलबै नरी पाल हम भमधुकरी बोलबै नरी पाल हम नाना बासोपट्टी बाजार है। ए बासोपट्टी बाजार। हाँ तो यहने यहने आदमी कहे है अरे बासोपट्टी बाजार से आदि गुरमाया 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 पाया कुछ नहीं बोल ओकरा पर ध्यान नहीं दही एक बच्चा के पाऊ हम नहीं ध्यान दै छी उ ध्यान दै हमरा पर तोरा पर कैला देते धिया पुता जकाँ बुझाइ हो लेकिन देखै छी ध्यान दियो। हाँ अरे डगरी न मांगाया बनाय कटवाया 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 फुलिया बोल हाँ सखी है ओकरा पर तो ध्यान नहीं दहा आ वो अपना मूड में नोची गे। हाँ ई सब पकड़ी घीची हो कैला घीचता है घीचे छ हाँ घीचता घीचा कतबो बैंक जकाँ छाकू दे के फेंका देबा नहीं घीचे धिया पुता वाला बात नहीं। हाँ सुना देखा बधैया लेबै लिया तो सोहर गप सोहर सुना भैया। हाँ आदे बाकी यशोदा कोनो भाई ना भाई ना सहोदरा रे यशोदा कोनो भाई ना भाई ना सहोदरा रे लाला रे दुनु खेला केना के देवर हवा कथी भेलै अहाँ के अहाँ के सामने हमरा केना केना करी है हम कुछ करे है देख देख देखिए हम हम मौगी नै छी छोड़ी नै छी बुझलिए हम कहाँ कहै छियै है अथीबा कहि दै छी वो नया नया अथीबा है बुझलिए। हां यदि अथीबा से प्रेम स्नेह करऽ चाहै छी त एगो कटहर के गाछ रोपि लू कैला खाली अथिया फरत घर में गई तू हमर बेइज्जती करै छै नहीं ई मरद है एकरा हमरा लग रहत। हां गीत है बात चिकन गीत पर ध्यान दोस्त लागे रहो। जखन दोनों बहिन के भेंट भेलै दीदी तब कहै है देवकी के यशोदा गे मुँह कान कैला सुखाइल है त गीत ने कहै है अरे कुशल पूछथि बहिन यशोमती कहिया देवकी बुझाइयो कुशल पूछत बहिन यशोमती कहिया देवकी बुझाइयो मोह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास है मोह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास है मोह तोहर मलिन देखल चेहरा तोहर उदास है मोह तोहर मलिन चेहरा तोहर उदास। बुझलही कहै जे एना कैला हो चेहरा उदास कैला हो तब देवकी दुखित रूप में कहे गे बहिन की कहियो आशा ताही भूता पैदा भेलानी कंसा हरि लेलानी रे ताही भूता पैदा भेलानी कंसा हरि लेलानी रे। लाला रे आमा छाई करा भाता तारा नहीं भरोसा छुरे। लाला रे आमा नहीं भरोसा। जखन भरोसा नहीं है तो बहिन की कहे दोसर के नोर पोछे बहिन कहल के तो चिंता नहीं कर। अरे कंस छै नीरा वंश कुल के नहीं गया दरे गयो कंस छै नीरा वंश कुल के नहीं गया दरे गयो एहन बीरा बनार ले सोना को फरक न नासयो एहन बीरा बनार ले को फरक न नासयो। बुझला अखनों के जमाना में नीमन चीज है तो खराब चीज है, धर्म है तो पाप है। तो ये वाला बात कहलकै जे यहाँ में वीर तोरा लेता तो चिंता नहीं कर। तो अपना सब जे खुशखबरी सुनै छी काली पूजा के तो फोन कर सकते हमरा गाँव में काली पूजा है। धर्म के नाम काली जी के नाम 1000 ठमन होबा चाही लाख ठमन होबा चाही। तो ये बात के लेल सब गोरा एक दोसर के कहलकै कथी कहलकै अजे ई हो देखली बड़ गुमान भगल है मर्दवा अच्छा से हैं अपना बच्चा के लका नाचाता अपना बच्चा के लका नाचा कही का केहन मर्दवा ये हाथ से छूट उठ जाता है। है नहीं छूटता है नहीं छूटता है बाप है बाप। अच्छा क्यों नहीं तो बाप है ना नाचाता ही कहे छिया तोरा भौजाई पर भौजाई जब नहिरा जाई है तो कुछ लक नहीं जाई है तो भौजाई क्या भौजाई कथी कही है अरे ना नदी घर बहरिन की करायली ना नदी घर बहरिन की करायली नदी घर बहरिन की करायली ना नदी घर बहरिन की करायली। गई एकरा नाचा कहलिया कि जना कुकुर अपन बच्चा के लका भ गई है केना एना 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 छपटा ही नहीं बाप है बाप है बाप पहिना नाचे है। हाँ साया नया नाली सारी नया नाली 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 हमारा बारिया भातार संग ठीक हमारा बारिया भातार संग ठीक आले नदी भर बाहर नदी पारायले नदी भर बाहर नदी पारायले। आरो कहै है हाथी कानया नाली नथिया नया नाली टीका नया नाली नथिया नया नाली टीका नया नाली नथिया नया नाली टीका नया नाली नथिया नया नाली। आ सोनारबा भातार संग टीका नाली सोनारबा भातार संग टीका नाली जैसा कि ये निछार पिछार सब दिया हुआ ना है चना को करही गाय मर्दवा है के कथी है आय उम की कैला उठै है के हवाई है आय हवा दे नहीं हवाबा के नहीं हवाबा के नहीं कथी कोनो मूस के बिहेर देखने छी तू अपना घरे नहीं ठोंठ पकड़ के मूस के बिहेर में 4 बेर घुसिया दे सुन ना हां कहली कथी कथी हमरा आय अहाँ के कहली हमरा बड़ चिकन लगले सोहर सब बड़ निमन लगला दिल खुश भ गेलै बुझलियै ला ना ढौआ ला ना ढौआ ला मोर छी ढौआ त हम दऽ देब पहिले हमर बात सुनू ना हां कहली कथी हां पहिले हमरा सबके पमरिया नहीं चले छले हां त पहिले लोथवा छल होते बात ने हम बात नहीं पकड़ै छियै हां कहलियै पहिले नहीं चले छले अब आइ से अहाँ चला देलियै हां से त चलोलियै त कहली हमर सास के बड़का सपना है एकटा ये कथी सपना हो सास के हमर सास के सपना ई है हां जेना ई बौआ के लेकर नचलियै ना पमरिया हां तेना ई बौआ के बापो के लाके नचती दादा गे नहीं गे ओकरा लगे त हां लोक कहै है जे धिया पुता के लक पमरिया नची एक बच्चा के भाव लक नचते गे सखी हां गे एहन रिस्क नहीं ले नहीं लेबै की हे नचियो ना तसमस नहीं हुआ वाला नहीं चुकू ना हे हमर सास के सपना है गोर लागै छियै जाना कर तते रुपया कहि दही नहीं बकती बस छोड़ दे सुन आय नचला के हो त 5000 रुपया लगले चुना चंधार 5000 हां दऽ देबै हां देबै देबै 5000 देबै हां ज्यादा ज्यादा वाला तैयारी भ गेल हे 5000 बहुते होई बुझले हां आ जब दै हो त नचा दै हां एना कर हम गीत गाबै छी हा कहीं जाय ओकरा तोही कोरा ल ले गे ये हमर डारे टूट जात चले ना त जल्दी से नहीं गोर लगी छे तू पुरानकी छे ना तू ही कर त सीखल अइले है देखी कहियो काल बच्चा लग नाच पड़े है कहियो बच्चा के बाऊ लग नाच पड़े त बच्चा लगे हम नचबो बच्चा के बाऊ लगे तू चुप पर आइबे पीठी पर ले बढ़िया से बैठ यह महाराज नीचा हुआ हां हां नीचा हुआ ना कंगारो हां कंगारो है नीचा न सुत रहो तोरा चलते तो हम अपन लेवल मिलेबै तब न चढ़बै हां तू नीचे वाला कहीं के धिया पुता जन्मल के त लेवल नहीं देखल जा भाई चहरिया हां स्थिर से होते हां आराम से हो बढ़िया से निमन से है चला का देखो डर पेट तोड़ देते हमरा ये सब ये एक बेर और ट्राई कर 5000 निमन से बैठ ना बढ़िया से बैठ हो आराम से 25000 रुपया खाली आओ जवान जी हां भग गए आप 5000 रुपया पाई के जते बुझाई आई हो आय त मनु के बच्चा छ मनु के त कथि कहब जानवर के या ना कहला बानर जका पकड़ने छ हम त जनमे से पकड़े छी बानर जका त सुना कहै छी तो नहीं सम्हरा वाला छ हमरा बुझाया जना कथी लदने छी पीठ पर गदहा जका सुना निमन से पकड़ने रह गिरबा त तोहर जिम्मेवारी हां हां यौ हां गौआ लगा लू ना गौआ गौआ ले लगा ले हां गोर के गौआ लगा ले सो ये ते चिकन कहै नहीं है फकरा कहै यहाँ सुनर गौरी के बर बकलिए देखो किस्मत के खेल गई दैया गई दैया केना गला काटि लेलको तोरा बाप माता रे गए बेलकुबरा से बियाह करा देलको अच्छा ले सोहे कही आए कता में गाऊ ई हो के पाता दोसर गरभ मेरा हरि रे आयो बचलै की गेलै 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 आगे हे आँखि बैठे हमर दोख नहीं हमरा बुझायल जेना पीठी पर से सा सीमेंटी बोरा छी छेली गेल। और भाई के ना 5000 के बात है। हे निमन से पकड़ा सा कह दै छी। हां दे दे आगे दे आगे। सुना एहि बेर गिरबाक चाहे कुछो होय 5 रुपया लगबे करतो। हां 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 बुझलिए। बैठा स्थिर से है निमन से कर दे दे आगे दे। जमा जमा ये केना का लोहा पाथर जमा घुर्मी तो नहीं लगी हो? हैं घुर्मी तो नहीं लगी हो? कैला प्रेग्नेंट है से पत्थर है बोकने खट्टा खाए के मन करे है नहीं। सास के नहीं पूछलिए केना का देहरी भेलै से। हमरा बुझाय होबा काल में रहे कुरहर चिबा गेल ताहि दुआरे एहन भेल। अच्छा ले दादी मां से पकड़ ना। हां ये कता में गौरी या के पार दूसर गर्भ में हरि रे अरे बार बाबा बचलै की गेलै? आधा आधी गेलै। की करबा वहिना बैठ कर रह ना। केना 5000 के बात है। भैया बैठ तोरा पर न ला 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 एकरा पर नहीं गे ना हमरा प्राण लोक गेल गेलै गेलै। ए नहीं गिरब यार कहां पैस गेलियै हम पातर छितर छै। ऐ ऐ बाजी गिरबै ना कुछो नहीं बचतै। बढ़िया से पकड़ बुझलिए के सखी के उठाना गई एकरा घर के मरद सही में मरद है। कहने चलिए ना। हां भेला आ ला ला ना रे ते सारा पिया तेरे दुलारी रे नरदिया नहीं समझा वाला उठना नहीं बउआ। अब तो नहीं बचल होते ना नहीं बचल साफे गेलै। हां आ गए साइड में बस साइड में वना नहीं पैसा नहीं लहर तो चोट लागल है। है मर्दा हां मर्दा बा गरम पानी में नून हल्दी धाला आ ओना पोनाठी बोल के बैठ पोनाठी। हां दर्द आसान रहता बेइज्जती करा दे कहै छी ओते नहीं खाइला नहीं गेते ना खाइ ठूसै भारी भ गेल। घर से तो सुना खा तुम छाउरे दिहा तोहर विध भ गेल। जामा जामा केना थुइ देती रे झाड़ा पीड़ी हो गए कथी नहीं कहलकै कथी ओ जानि गेलै जे पहिले हे थुरा गेलै से। हां आ ला ला ना रे ते सारा में पिया तेरे दुलारी रे नरदिया आमा हे बे करे ला रे ते सारा में पिया तेरे दुलारी रे नरदिया आमा हे बे करे। देखिए सखी कहानी है धरती के यह है महिला अपने इज्जत अपने करबे है अपने बेइज्जती अपने करबे। घर में कहे महिला हिंसा के करबे साउसे न कहे दहेज में देलको मारि दही सब तो वह है। आ ये गर्भवती के ये के यदि 2 बरस का ककरो धिया पुता नहीं होता तो बुढ़िया एक टांगे कूद लगतो। जे हमरा संगे भेल रहे हमरा बेटा संगे दोसर के वो पोता खेलबे हमरा पोता नहीं है। यदि धिया पुता ल लेलकै तो लास्ट समय में पुतहुआ कहते या माँ ये माँ बहुते दर्द करैया चलो ना हॉस्पिटल चेक करा दू ना। तो बुढ़िया कहे कथी चुपे चापे घर के काम कर तोही का एक एक धिया पुता जन्मेबे। हमर सबके जमाना देखी 4 4 गो 8 8 गो बच्चा घरे नहीं भ जाए हॉस्पिटल नहीं जी। एहने समय है चिंता नहीं कर बर्दाश्त भ जाए। वन्नी सा न नहीं दियाबै त माता के कहे गे माय देखी काज कर चलते कनिया ठुनकै आ कनिया कैला ठुनकै से त सब जानै छी त साउस केहन काम केलकै आ सासु मोरा सुता सुत रहले ककरा जगौती जब वेदन के बेरी अबही त बुझले बात है और औरते जाने ही जे बच्चा जन्म दे ही तकरा वही समय में बेचारी कुह कहते आए कबेरा घेला हो भना सखारा दोसा रात मरिया पीती आब देखियो बिहारो सरकार कहने है नेपालो सरकार कहने है बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ वही में भेदभाव कैला जब बेटी हुई है तो कहे है काकी कथी भेल पुतहुआ के हुआ देखियो ना छबिए भेलै त खर्चा भऽ गेलै छबिए भेलै आ वही में यदि बेटा भेल त दोसर के हगे या कहि दिया ई कनिया के बेटा भेलै यतै देखल यहाँ जखन बेटा होय तखन बुढ़िया के देखियो आ सासु मोरा उठा अगे वही मूर्ति ठार रहबे कि देवे निछार पिछार या जेबो से ना एते नीक अहाँ सोर गइली से हम पूरा मग्न भ गेली मग्न भ मन करी सुनते रहिए सुनते रहिए। या अच्छा बा देखी बौआ के बाबा आयलखिन बौआ के बाबा पीछा गए साथी सखी या रखना खोइछा में का बौआ के बाबा दौ गेली चाचा हाँ बौआ के चाचा है बड़ चिकन है जेहने भाई ये माय ये बड़ चिकन भैया हवा बुझलिए निछार दू आ जल्दी से जाए दहना निछार निछार भैया पोता लागी बिस्कुट देलकै हे बाबा पकड़ा कुरकुरा हे हाँ निछार से छार छार जा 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 कथी भेल अपना आपके तो नजर उतार बिस्कुट मतार के बाप के सास के ससुर के बजा के ला उसरे के कथी ओइ के लागी नहीं ना जाय पड़ते माई दबा उसरो गई पुसरो गई छ ला हाँ दी दियो बउआ के लागे कुरकुरा ला जाय छ गई धारा ठंडा ले देल कुछ दे दे रहल कोन हो मरसु चा फोटो खींच ये सुन ना हां कथी कहलिए जाय छियै हां त जेबे ने त कथी नाच करबै आप कहिया अयबै कथी आप कहिया अयबै अगर यार हम कथी करब अब ये देखियो नाच लेबे के लिए दैये देला आ विशाल गाँव में जब फेर तोरा होतो तब अखनी जाइ छी। सुन ना कथी कते हो गताइ छियै को या बात ना कहली कथी कथी फेनु आय कैला काली 6 महीना बाद फेनु आय। 6 महीना बाद कैला ये गए देखी 6 महीना। हां 6 महीना बाद हमरो होय वाला है। ये चल खुशी वाला बात खुशी वाला बात है। भगवान करे नीचे नाशा भ जाए। हां हम सब आबै की कैला ना यो। सुन ना चल ना पकड़ै छियै या कहना पकड़ा वाला बात नहीं होय है बात ना। काली कथी हां 8 महीना बाद फेनु आय। 8 महीना बाद फेर आबै छी। 8 महीना बाद कैला आबिया हमर बड़की दियादनी के सेहो होय वाला है। के हम यो आदमी ही गए अगर दोनों दियादनी पूरा हिया बकरी त नहीं है कोन हम त आदमी छै साले साले लाइन लगेने छै तीनों दियादनी हैं बुढ़वा बुढ़िया सुआत रहै नहीं रे बैठल रहै वनी या ना कह तोरा घरे एक बाजी 1 बरिस के बाद ये कैला जब बुढ़िया सास के भ जतौ तब हाँ तब तोरा घर में गीत होते आ बधाइया बाजे अंगने में बधाइया बाजे अंगने में बधाइया बाजे अंगने में बधाइया बाजे अंगने में हंसा की आया करा घर के ले। हाँ छोटा की के भेलै छोटा की के भेलै छोटा की के भेलै मोटा की के भेलै छोटा की के भेलै मोटा की के भेलै छोटा की के भेलै मोटा की के भेलै आया आ बुढ़िया के भेलै लाला रे बधैया बाजे आंगन में बधैया बाजे आंगन में बड़ चिकन गईली है। हाँ गईबो गईबो फेरू आय। हां हां यो सुना है अब देखी हमरा सबके मोबाइल नंबर है 98 076 88 88 1 एगो फोन कर देबे ना हम लोग चल 98 076 88 88 1 1। हां अच्छा ठीक। हां सेव कर लेबे पमरिया ओकरो नंबर ल ओकरो नंबर दो हमरा त ओकरा न बुझल है 98 45 20 7 20 98 45 20 7 20। हां हां दिमाग में सेट कर। अच्छा ठीक है चल चल सुन ना। हां याद ला। हां याद याद है 6 महीना 8 महीना एक बरिस ओ पीपी याद करा गयो अब ना पीपी ना ना भाई कोन हम त याद नहीं छै ना ना धिया पुता जन्माबऽ से बेसी हमरे पर कैला ध्यान देने छी जानी त बिसरब नहीं होते नहीं बिसरबो जो याबे करा त भऽ गेलै भऽ गेलै त भाई ए पीपी चल चल बस चल चल आके ये मोरा तुल